कविता किचन मैथिली में अहाँ सबके स्वागत है। आइ हम बनायब व्रत में खाए वाला साबूदाना के खिचड़ी। तो चलू शुरू करै छी। वीडियो के अहाँ सब लास्ट तक देखब। अगर वीडियो बढ़िया लागत तो एहि वीडियो के अहाँ सब लाइक करब और एखन तक हमरा चैनल के अहाँ सब सब्सक्राइब नहीं केने छी तो सब्सक्राइब कऽ लेब। तो चलू शुरू करै छी। तो सबसे पहले गैस पर हम कड़ाही चढ़ायब। कड़ाही के कनी गर्म हुअ देब। तऽ कड़ाही आब गर्म भऽ गेलै। आब एहिमे 2 चम्मच घी डालि देब। घी के बढ़िआँसँ पिघलऽ देब। तऽ आब घी बढ़िआँसँ पिघलि गेलै तऽ एहिमे डालि देब 1 चम्मच जीरा। जीराके मिला देब आओर जीराके कनी चटकऽ देब। तऽ आब जीरा चटकि गेलै। आब एहिमे डालि देब 4 सँ 5 महीनसँ काटल हरी मिर्च। एकरा मिला देब। तऽ देखू एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एहिमे डालि देब एकटा कच्चा आलू। आलूके छील कऽ हम छोटका छोटका टुकड़ामे काटि लेलहुँ हेँ और आलूके पानिसँ बढ़िआँसँ धो लेलहुँ हेँ। एकरा मिला देब और एकरा 2 सँ 3 मिनटके लेल भूनि लेब। मीडियमसँ कनि कम आँच राखब। तऽ आब 3 मिनट भऽ गेलै। तऽ आब एहिमे डालि देब साबूदाना। हम आधा कप साबूदाना लेलहुँ हेँ। ई बड़का वाला साबूदाना अइ। सब साबूदानाके पानिमे नहि रखने छलहुँ हेँ। साबूदानाके 2 बेर हम पानिसँ धो लेलहुँ हेँ आओर साबूदानाके हम 2 मिनटके लेल भूनि लेब। ई खिचड़ी खायमे बहुत सुन्दर लगै छै। तऽ आब 2 मिनट भऽ गेलै। आब एहिमे डालि देब पानि। तऽ एहिमे हम 2.5 गिलास पानि डालब। तऽ एहिमे हम 2.5 गिलास पानि डालि देलहुँ हेँ। आब एकरा बढ़िआँसँ मिला देब। तऽ देखू एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एहिमे डालि देब स्वाद अनुसार संध्या नमक। जे व्रतमे खायवला नमक होइ छै ओ नमक एहिमे डालि देब। एकरा बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एकरा ढकि देब और ढकि कऽ एकरा फुल आँच पर 4 सँ 5 मिनटके लेल पकऽ देब। ढक्कन हटा कऽ एकरा एक बेर 2 बेर चला देब। तऽ आब 5 मिनट भऽ गेलै। एकरा एक बेर बढ़िआँसँ मिला देब। तऽ एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एहिमे डालि देब 2टा टमाटरके काटि कऽ डालि देब। एकरो बढ़िआँसँ मिला देब। फेरो एकरा ढकि देब और ढकि कऽ एकरा 7 सँ 8 मिनटके लेल मीडियम आँच पर पकऽ देब। तऽ अब 8 मिनट भऽ गेलै। बढ़िआँसँ एकरा मिला लेब। आब एहिमे डालि देब कनि मूँगफली। मूँगफलीके भूनि लेलहुँ हेँ और भूनि कऽ एकर छिलका निकालि लेलहुँ हेँ और धनिया पत्ता डालि देब। आब एकरा बढ़िआँ जेना मिला देब। तऽ देखू एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। तऽ आब सब बढ़िआँसँ पकि गेलै, यानी कि बढ़िआँसँ सिझ गेलै। तऽ आब गैस बंद कऽ देब और एहि खिचड़ीके एकटा बर्तनमे निकालि लेब। तऽ लिअ साबूदानाके खिचड़ी बनिकऽ तैयार अइ। तऽ अहूँ सब एहि व्रतमे साबूदानाके खिचड़ी बना कऽ जरूर खाउ और हमरा कमेंटमे लिखू कि अहाँके ई साबूदानाके खिचड़ी केहन लागल। अगर अहाँके ई रेसिपी बढ़िआँ लागल है तऽ हमरा वीडियोके लाइक करब और हमरा चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब।